बाप रे बा, ई गर्मी जे नहि कराबे से ई गर्मी, ओहिमे घास भूसा करऽ पड़ैया, मन चढ़ि जाइया। बाप रे बाप। कथी भेल? कथी भेल? अहीं एते स्टाइल के मारै छियै बूढ़ में? जे देखला रौदा सची अपने मन हमरा जरल है, एते गर्मी होइ छै, देखै छियै आँय, गाछ लागि गेल, चलल नहि होइया। ताहि दुआरे ओना चलै छियै? हाँ, डेगे नहि उठल होइ है कि कथी कहू, घास करऽ गेल छलियै, मन जरि कऽ खाक भऽ गेल। से बात? हाँ। ये काकी, हमरो बड गर्मी लगैया, देखै छियै गर्मी से पूरे भमरा गेल है पूरे देह। हाँ तऽ भमराइत नहि, ओते गर्मी है, दोसर के मजाक उड़ेबै तऽ ओहिना होत ना। मजाक तऽ यहाँ के बुढ़वा उड़ेने हब। कथी ला? अहाँ के घर के आगा में नहीं है खत्ता? हाँ। उहे खत्ता में अहाँ के बुढ़वा बैठल हब। हाँ। कुर्सी धऽ के। हाँ। आ मन से ऊपर से पानी ढारैया, बैठल है पानि में। गई दैया के सन कहबा कोनो जोगरक नहीं है ये। बाप रे बा, कते गर्मी लगे है हो पाहो, सार कतौ जाइ छियै तऽ भीज जाइ छियै गर्मी से। गै छौरी, गै पानी लऽ के आ ने गै। बाबू, बाप रे बाप, आब राहत मिलल। ला पानी। ला ने गै पानी। अरे तू पानी ने छिते छा। हाँ। त तू पानी मांगे छा हमरा से? कत्ता जिए आय, गर्मी से परेशान छी, जिए कत्ता? अतही सब चीज कर लिए से नहीं बताओ तोरा, नाश्ता खेलिए, आप खाना खेबे अतही। हां, उहे त भरि दिन हमरा पेड़ के राख देने। त कथी करियो गै? पेड़ियो त कथी करियो? ला पानी। पकड़ ना। हाँ। आ भऽ गेल नै? भरि दिन दिमाग खराब कऽ के धऽ। आ, बाप रे बाप, प्यास कते जोर से लागल छ। आइ हो, एकटा बात हमरा तो कहत, अते गर्मी त तू पानी ने से नहीं निकालो, भरि गर्मी वही ने रहबा? हाँ गे बउआ गे, हाँ, भरि गर्मी पानिए में रहबो गे। पाव हो हो बाहो, कते गर्मी लगे हो। भऽ गेल हो? चप तू चप, भऽ गेलै, गर्मी से परेशान छियै, कथी भऽ गेलै? गिलास देबा कि रखबा? देबो गिलास, ले ले, लके जो गिलास। आ पानि नहीं लकेगो? जो हाँ, हल्ला करबो तब, अब ये चाय लके अब ये हल्ला करबो तब जो। भातो बना के लेना। हाँ। अरे बा, इहो मरकी वाला छै ने से गई दैया आइए। हाँ। ये कथी केना करै छियै? ए बहुत बड़का याद है कि तोरा मजा आवतौ। हे, अखन पूरा घास मुरी पर पटक दे, निकाल के निकाल ली। नहीं नहीं नहीं। भरि दिन हमरा पेड़ के राख देनो बुढ़बा। जन गले भैंस है कि कथी है, उपटू नहीं है खेत से ओते पोखरी से। मर बाही के, गर्मी से परेशान छी, केना उपटू हम? नहीं तो वही ना बैठल रह, कुछो नहीं ओकरा दिए गई। रविता, चाय ला दे, चाय। ता का हमने छोला वाला गया? ला दे चाय। गर्मी एकरे टा लागल है हमरा सबके की लागल है, मर गेली बात ने, हम गाछ भ गेल हमरा। हे ता मौगी कहै छियो घर में हाफ पैंट पहन के रह, त कहै छी नहीं। देखी का केहन है, हम हाफ पेन पेन करबे, अब वो नुआ पेन करते। हे मौगी याद है, चाय ला कभी रविता। ता चाय ला कहियो भैया। चाय ला कभी। हे बउआ चाय, गर्मी लगे बढ़ गए। कते गर्मी भऽ गेलै से घमौरियो सब निकली सौंसे देह ने, हवो बहे कुछो बहबो नहीं करी, दिमाग खराब हो गेल। काट में कथी हो बा हो? हीटर है। मम्मी कहलको को पंखा लाबला नहीं। तू बेसी नहीं बाज न, देखी नहीं छी ठंडी महीना में कते महग दे, ओहि दुआरे कीन लेली अखन ते। मम्मी कहलको का अथी ला पंखा लाबला, तू हीटर लखेलो। त कथी भऽ गेली लऽ लेली त बाद में कीन देबू ने कूलर। मम्मी के परेशान। देखी ना, तू पंखा लाबे खन रहली नहीं पापा के? हाँ। वो हीटर रखल। हाँ, हीटर लऽ लेलियै। हीटर? हाँ। कथी ला? अहाँके नहीं मालूम है, ठंडी महीना में कते महग रहे, ओहि दुआरे अखन तक कीन लेले हीटर। कते गर्मी लग गर्मी लगे हो, गर्मी लगे हो, हीटर तू कथी कर ला आनले? मोरा के मन मरकी वाला गरम से त परेशान छे, हीटर लगे अबे हीटर। रात में तू रुक, गर्मी से त मरबे करे छे, हीटर चलेबो, ब्लैंकेट ओढ़ेबा तब मरकी वाला के उहे में नहीं सिझा देनी ना मरकी वाला, नहीं तो सस्ता देल के ताहि दुआरे लऽ लेलियै, दिमाग लगा के हम लेने छलियै। दिमाग फाड़ दे मरकी वाला के। गई माय गई, गई गरम से में घर में परेशान छी, आ ई हीटर लगे अबे हीटर। चुपचाप कान चुपचाप काट में उठो आ जो जाय दुकान में जाय बाप लस लकेबे ने, तोरा पंखा लगे। छी आ ई आइ हेबै हीटर लऽ के आबैया। हमर दैया गे, मूड खराब कऽ देलक, मूड खराब कऽ देलक। मोन करे हम मोटकी वाला के आगि लगा के मारि देती हम। कहैया तऽ केहन शौक है मरकी वाला के, गरम चाइयो पीती आ ऊपरी से पानियो ढार रे। कैला ओते देखबै छै रौदा से मुंह जरि गेल ला न। हे मौगी, तू की बुझबे ठंडा के मजा गे? एहिमे आबि के जा तब बुझबे। अच्छा, तू मजा लऽ ले। हाँ। आ घरे अबै तऽ जूता हम दिएबौ तोरा, चिंता नहीं कर। आ, रे भेलौ पील? भऽ गेलै, आब एके घोट। तऽ ला न। आ, हे भगवान, भऽ गेलौ, ले। सत बढ़िया बढ़नी सा छोड़। हाँ। जो मरत रह मर। कलकतिया वाली। हाँ। सुन ना। के? कहलियो एक गिलास हाँ। शरबत बना दिए, नेमो तेमो गाड़ि के। कोई दे अगर ईंटा देखै छी, फेकबो जे तऽ थौआ भऽ जेबी। मर बही के। तोरे टा गर्मी लगै हौ, दोसर सबके गर्मी नहि लगै। ताहि दुआरे तऽ तोरा कहै छियौ, गर्मी से परेशान नहीं होबे या ना जाने गेलै मौगी करे के। काकी। हाँ बुआ। एना केला चली छै, कथी भेलौ? नहि कुछो बुआ, ओ गर्मी से किना गाछ भऽ गेल। गाछ भऽ गेल? तू कैला ई पंखा लऽ कऽ जाइ छी? कीन के ले लिअ एखन तऽ। कीन कऽ? हाँ। होते होते। की लेलियै? हाँ। सार बहुत ओहि लागी मारि मारै छलौ, कैला के मारलको बौ? ओहि लागी नहि मरल की ह, हीटर लऽ लेले, सस्ता पड़ै छलै ने, ओहि लागी हीटर लऽ लेले, तो लागी कनिका मारि देलकी ह। पागले छै तू। रे हीटर वाला रे, गर्मी से लोक के प्राण बचेनाइ मुश्किल है, आ हाँ। तू हीटर लऽ कऽ जेबही, काइटे नहि देलकौ से कम के। काकी, ठंडी महीना में देख छी कते महंगा रहे। हाँ। ओहि दुआरे लेने छलियै। अच्छा, तऽ ओहि महीना में बड नीक मारि खाय में लगे है, जाड़ में पचि जाइ है तऽ गर्मी में थुराइ खाइ छै बढ़िया रह से। दे। केहन है छाड़ा, कथी कहियो बौआ रौ। हाँ। रे बौआ, गर्मी से मरि गेल छी। से तऽ है। आ दोसर में तोहर कका पेड़ क पेरनी नाच जकाँ पेड़ देने हो। कथी करी हो? पोखरी ने थबकारि कऽ बैठल है। पोखरी में? हाँ, ओतै खेनाइ, ओतै चाय, ओतै शरबत, ऑर्डर पर ऑर्डर फरमाबै। हमरा दुनू मतार बेटी के पेड़ कह दऽ गेल। कथी कहै छै, हमर बात करबे नहि करी। कनिका कुछो कर न तऽ निकलतै, घरे अतै। जे हम कहबो तऽ हमरो डटतो आ हमरो मारतो। नहि मारतो, कनिका कही गऽ, कहीं दोसर थूक फेकतै तऽ लाज होतै निर्लज्जा के। ठीक है, तो कहै छै जा। तऽ हम कहि देबो। जा, हाँ जाओ, कहि दे। होतै। हम परेशान छी। काका। हाँ कनिया। अब निकल जाओ ना बाहरा। नहीं, एहन गर्मी में हम नहीं निकले वाला छियै ना। अहाँ के चक्कर में काकी रबीता सब घर में परेशान भ गेलै आ झूठो के पानी में खार भेल छी। वही दह परेशान परेशान भेलै तऽ की भेलै? आइ आ एहन गर्मी में हम जे कहूँ मरि गेलियै, खतमे भऽ गेलियै, तऽ बुढ़िया तऽ विधवा भऽ जेतै। हाँ, ऊपर में नहीं मर जाए, पानी में मरब नहीं। 4000 में पंखा दैया ना ठीक के ला। ये ओते पैसा जेबै लगबै लागी पंखा में तऽ सब घर में राशन केना लाबि लेबै? हौ काका। हाँ बौआ। कैला एना करी सकू? आय? तोरा के जेतो हठो बरदम? हाँ। पानी में चाय पानी खाना पीना के देतो तोरा खाली? तोहर काकी जेतौ, तोहर बहिन जेतौ, और के जेतै? आय? युग में भूर नहीं कर तू। ए निकल बौआ। जा ना। बौआ, कैला हमरा टेंशन दै छै? आय हम जे कहूँ निकलि गेलियौ ने, मारते मारते चुत्तर लाल कऽ देबो सार कही के। बा का का कहाँ के हाँ तो एक नंबर के अगर जिद छी, निकल जाए तो नहीं होत। ए मौगी, ए तभी तऽ हम बड़ी इज्जत से बात कर रहल छियौ। जेहने बात ओहि छोरा के कहलियै, तेहने तोरो लाल कऽ देबा। ए ओहन बातो नहीं बदल से कह दै छी हम। तऽ तू तऽ जा ना, अपन काम कर ना। सब नहीं तो कथी करे घर वाली एना एना चले है आ बात करे। मौगी के अथी लागि गेल है, बात के बुझल अहाँ के हवा लागि गेल। बुझा निकल जा ना। पार भाग ना, एक बार प्यार से कैसे बात ने बुझै छै। कलकतिया वाले, हे गे मौगी, नाश्ता लागे, भूख लागि गेल। कहिया लगे? मर जा भूखले भूखते भूखते मरकी वाला। कहते या गए, चलल नहीं होइया। गन्ना लगे। कोन ठमे जहो, कोन ठ गोला कर के ले धर, केना क दी? ला ला, अगाडि बढ़, अगाडि, अगाडि बढ़। अगाडि हम कथी गुराइ के जा? जा ना के अगाडि। काच कर, काच कर, काच। काच करल हेतै? कैला नहि होतै? पानी ने ठड़ा भऽ कऽ खायल होइ हो, काच निकाल होता। खायल तऽ भऽ जाही। केना धर? ला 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 ले। आह! जो गए सार बेटी मौगी, तोरा कहलियै हाथ में बात करे हमरा लगबे। तोरा कहै छौ आराम से त प्यार से त ले मरे वाला मरे मरे तोरा तू तोरा कुछो नहीं दे बउआ। गै मौगी गै साल बतला ना गै एकोटा बात नहीं कर रबिता रबिता गै। रे कुइरा कथी कहियो हमर काकी कते ने परेशान हो गर्मी के वजह से। जर खसो धक लकवा वाला के बीमारी पकड़ ले रहे बीमारी। बउआ रे बउआ रे बउआ अति भऽ गेली आब नहि जियब हम। चलल नहि होइया गर्मी से एहि मरकी वाला केना पोखरी ने बैठल है आ कुछो कहै छै तऽ लोटे फेकै छिपे फेकै। पोखरी में बैठल है। हाँ या कहुना काका ओकरा बुढ़वा के निकालि दही न। हम एगो उपाय लगेलु कहियो। कथी? देख सुन। हाँ। तू चुप्पे चापे पोखरी में जो। हाँ। आ पच्छे से हमरा काका के हाँ। पकड़ लिहे आ डूबै है पानी में। हाँ। अपने बुझतै गोही पकड़लक। हाँ, डरे हम सब भगतै। गोही एलै गोही एलै कहबै अपने हाँ। डरे भगतै। तोरा और बस देखैत रहा देखिए बुढ़वा के केना के डरावे। तो चिंता नहीं कर हम बुझै छियै तो बियर पीबै छियै एगो बियर हमरा तरफ से गेलो बुढ़वा के निकाल जो एगो हमहूँ देबो। जो चल चल बस चल बस बउआ चल चल टेंशन नहीं ले तू काकी चल। हाँ, चल चल आराम से चल जैसा बुढ़वा के पता नहीं चले। मौगी गै गै रबिता गै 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 मौगी गै गै कलकतिया वाली गै गै बच्चा गै गै बच्चा हम कहै छलियै या गोहि है पोखरी में गोहि है पोखरी में जाओ ना जाओ जाओ ना माछ भात बना के दै छी। गोई है ना गोही गोही छलै हम हम गर्मी से मर जेबै उपरे में लेकिन पानी में नहीं जेबै। त कहले ने निकले छलियै काका। हाँ, खेनाइ पिनाइ भोर से सबके तंग कयने है मारे ने देलकै गोहि घोंचे धऽ दियौ काकी धऽ दियौ एक बारी और। जा पोखरी में जा। नहीं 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 जेबै नहीं जेबै हम। चल घर चल। हम भाई ए हमरा घर वाला के करू मानलक बन था त हम बिखाइल है अखनी बिख पवना हाँ। जा चल चल।